एखन हमसब स्वास्थ्य शिविर जनक चौक पर चलि रहल छी, ताहिठाम आयल छी। स्वास्थ्य शिविर लायंस क्लब ऑफ मिथिलांचल अहाँके चला रहल अछि। तऽ एहि स्वास्थ्य शिविरके की छै, स्वास्थ्य शिविर चलाबऽके पाछूके कारण की छै, एहिठाम हमरा सब लायंस क्लब ऑफ जनकपुर धाम मिथिलांचलके अध्यक्ष छथि डॉक्टर प्रमोद झा जी। डॉक्टर साहब, स्वास्थ्य शिविर चलाबऽके पाछू कारण की छै? धन्यवाद। सबसे मेन की छै, WHO के अनुसार हमरा डायबिटीज और हाइपरटेंशन मेन चीज एकर की छै तऽ सब जे छै साइलेंट किलर, कोनो पता जे नहि भेल। एक बेर जे छै से खान पीन सब तेहने स्वस्थ के कारणसँ जे छै एके बेर जे हार्ट अटैक भऽ गेल, किडनी फेलियर भऽ गेल, तऽ कोनो चीज मने अपांग भऽ गेलहुँ, मेंटली डिस्टर्ब भऽ गेल। ताहिके चलते सचेत मूलक योजना हमसब ईसब कऽ रहल छी मिथिलाञ्चल लायंस क्लबके, कि कमिटीमे जे छै आदमीके ज्ञान होइ, बुद्धि के बी पी आओर डायबिटीज बराबर रेगुलर जे छै से हमसब करैत रही। आ एहिसँ जे छै घरोमे एहिठाम नहि आओर खानोपर जादा जोर दी, जेना तेल भेलै, मसाला सब भेलै, ई सब बहुत जादा ध्यान होइ। जेनाकि एखन हमरा अनुसारसँ जेना 40% अहाँ पका कऽ खाइ छी तऽ 60% जेना पानि भेलै, सलाद सब भेलै, ई सब मिला कऽ अहाँके नॉन कुकिंगवला सब सेहो खाय पड़तै आ डाइट लेबऽ पड़तै आओर भोरमे एक्सरसाइज करऽ पड़तै। ओ केलाके बादमे आओर बढ़िआँसँ स्वस्थ रही, बढ़िआँसँ अमन रही, सबके परिवारके मूलक रही। आओर एहिपर ध्यान हो, बीच बीचमे बराबर जे छै जाँच कराबक चाही बी पी। जखनते जे छै से कनि उमेर भऽ जाइ छै तऽ बी पी के कंट्रोल केनाइ जरूरी छै आ सचेत मूलक आओर डायबिटीजके सचेतना मूलक सेहो छै कि बी पी सेहो जाँच कराउ। जेना फास्टिंग भेलै, रैंडम भेलै, एकटा होइ छै H B A one C one A C होइ छै, ओ सबसँ मेन जाँच होइ छै। ई केलाके बाद ओहिमे अबै कि नहि अबै, जेना रातिमे अहाँ खाना खेलियै, भोरमे अहाँके आबि गेलै हमरा तऽ शुगर आबि, ओ चीज नहि छै। मेन चीज छै H B A one C छै, ओहिमे जे अहाँके आबि गेल बराबर बुक केलाके बादमे, तब अहाँके जे छै माने ओ कंट्रोल अहाँके करऽ पड़त। आब ई नहि खेबै। अपने सब जे छै से स्वास्थ्य शिविर एक दिन जाँच के लिए दोसर देश जनचेतना सेहो केले जे ई रेगुलर लोक चेकअप कराबऽ से कह के ई कार्यक्रम उद्देश्य छै। हमर केलाके बादमे जे छै से अपना स्वास्थ्यमे निर्भर भऽ कऽ आत्मविश्वास आगू बढ़। ई लाइफ के अहाँ छी तऽ सब, हम छी तऽ सब, हम नहि छी तऽ सब नहि। ताहि जे छै से स्वस्थ रहब तऽ बढ़िआँ। मूलक सबसँ मेन ई अछि, अहाँ छी सब छै, हम छी। एहिठाम अहाँके अनुगमन करऽके हिसाबसँ कही या कही राजनीतिक कर्मी सेहो छथि आ स्वास्थ्य कर्मी सेहो छथि संजय चौधरी, अहाँ एकरा कोन रूपसँ कहै छी? स्वास्थ्य शिविर सब जे जनकपुरमे चलि रहल छै, ताहि पर अहाँके की कहब? निश्चित रूपमे ई सब चीज अहाँके अवेयरनेस के लागि काज भऽ रहल छै जनतामे। अहूमे की छै कि अहाँके बहुत चीज अहाँके खान पान, रहन सहन, ई सबके जानकारी जाहि ढङ्गसँ हेबाक चाही ताहि ढङ्गसँ नहि छै। ताहि लऽ कऽ कमसँ कम एकटा दायित्व बोकल जेना संस्था अहाँके मिथिलाञ्चल अहाँके लायंस क्लब छै, एहि द्वारा भरल जी स्वागत योग्य काज छै। एहन ढङ्गके अन्य सङ्घ संस्था सब भी अहाँके करबक चाही कि खान पान केहन ढङ्गके हेबाक चाही, लोकके जीवन केहन ढङ्गके होबक चाही। अहाँके जब तक स्वस्थ नहि रहतै, लोक मस्त नहि रहतै आ काममे व्यस्त नहि रहतै तऽ लोक अहाँके दैन्यचार्य करैमे दिक्कत हेतै। तऽ ओहिके लागि सबसँ पहिले स्वस्थ हेबऽ पड़तै आ तखने शरीर पूरा मस्त हेतै आ जखने मस्त हेतै तखने काजमे ओ व्यस्त हेतै। तऽ ताहिके लऽ कऽ सबसँ पहिले हेल्थ पर ध्यान देबक चाही, हेल्थ प्रतिके जागरूकता होबक चाही। आओर संघ संस्था सब तऽ अहाँके करिए रहल छै, लोकमे अपनो ई प्रयास सोच होबक चाही। जेना सुति उठि कऽ व्यायामके बात छै, व्यायाम होबऽ पड़लै अहाँके मासिक रूपेण, अहाँके की कि परीक्षण होबऽ पड़लै, जाँच पड़ताल। जेना बी पी के पेशेंट सब बेसी बढ़ल जा रहल छै, डायबिटीजके पेशेंट सब अहाँके बेसी बढ़ल जा रहल छै, एहिठाम अहाँके हार्ट अटैकके पेशेंट सब अहाँके बेसी बढ़ै छै। तऽ ताहिके लऽ कऽ की छै कि अहाँके पहिलते आदमी अपना पानी बेहोरामे, खान पानमे, रहन सहनमे अगर बदलाव लेतै तऽ लोक स्वस्थ भऽ जेतै। आ एहिठाम हमरा सब लग छथि इंजीनियर संजय साह जी। अपने एखन लायंस क्लब जनकपुर धाम मिथिलाञ्चल के कोन पद पर? पास्ट प्रेसिडेंट छी। अच्छा। तो बेसी कार्यक्रम जखन शुरू केलियै, मेन जनचेतना जगाबऽके खातिर। लोक सब जे छै रैंडमली चेक करेलाके बाद अगर केकरो निकललै, जैसे बी पी है, केकरो डायबिटीज है, तऽ कमसँ कम सचेत भऽ जेतै जे हमरा एहिके आब अगाड़ी जे छै चेकअप करा कऽ जाइके है, हमरा खान पानमे कंट्रोल करैके है। तऽ जनचेतनाके उद्देश्यसँ हमसब ई कार्यक्रम जे छै, आ ई कार्यक्रम भविष्यमे भी हमसब आरो बढ़ैत रहबै, जनता दैत रहबै। जेना हमसब संजय जी, अहाँ सबके खास कऽ लायंस क्लब के की की कार्यक्रम सब जनकपुर में? हमसब ई पहिले तऽ हमसब आई आई शिविर सब सेहो करै छलियै ट्रैफिक सम्बन्धी कार्यक्रम सब कयने छियै जे अखन जे छै निरन्तर नहि है अखन तऽ कनि ब्रेक भऽ गेल छै तऽ ट्रैफिक सम्बन्धी सेहो कार्यक्रम सब करै छलियै आ स्वास्थ्य शिविर हमसब बराबर कइए रहल छियै अहाँके फुल बॉडी चेकअपके कार्यक्रम सब करै छलियै हमसब यदुकुहामे। एहि बीचमे जे सफीमे सेहो जे छै फुल बॉडी चेकअपके कार्यक्रम सब ओहिमे हमसब सब सब डिपार्टमेंट ऑर्थोपेडिकसँ लऽ कऽ चाइल्डके अथीके की कहै छै फिजिशियन सारा जे छै गायनी सब कार्यक्रम हमसब करै छलियै। स्वास्थ्य शिविरके बेसी हमसब स्वास्थ्य शिविरके बेसी फोकस करल छै। हमरा सब लग छै अपनेके शुभ नाम की भेल? नाम नंदित कुमार के नाम भेल हमर। लायंस क्लब जनकपुर मिथिलांचलके उपाध्यक्ष छियै। आ की कहबै, खास कर एखन जे स्वास्थ्य शिविर भऽ रहल छै, अहाँ देखलहुँ कि स्टूडियो से आदमी सब लग क्यों आया एकटा स्वास्थ्यकर्मी जकाँ ओ देख रहल छै जे अहाँके की लागत जे मने केहन व्यक्ति सब एहिठाम चेक जाँच कराबै छै? हम तऽ की कहबै, जन समुदायमे हमरा सुनऽवला देखऽवला सब होइ छै कि हमसब सबके टाइम दै छियै ने। हमसब परिवारके टाइम दै छियै, समाजके टाइम दै छियै, व्यवसायके टाइम दै छियै, हमसब अपना आपके टाइमे नहि दऽ पबै छियै। कि हमर मूल उद्देश्य छै हमर सबके जे कमसँ कम अपना शरीर परमे 1 घंटा टाइम दियौ, ताकि अहाँ केकरो बर्डन नहि बनू, ककरो जे छै से अहाँ ई नहि कहियौ हमरा दबाइ कखन खायके, हमरा की खायके। अपना सेल्फ अपन मतलब इंडिपेंडेंट भऽ कऽ अहाँके स्वास्थ्य जियऽ पड़त। आदमीके जीनाइ बहुत जरूरी छै। ये स्वास्थ्य आदमीके दुनिआँमे हरेक चीज करबै छै। ताहि दुआरे हमसब सचेतना करबै छी। जेना हमसब अपने हमर पूर्वज जी कहलखिन हेँ, हमसब एहिसँ बृहत कार्यक्रम हमसब 2 बेर केलियै हेँ, जाहिमे 700-800 पेशेंट हमसब पूरा निःशुल्क ओहिमे वीडियो एक्सरे, पैथोलॉजी, आँखिके, कानके हरेक हमसब केने छलियै। एहिसँ की भेलै कि हमसब हरेक घर घरमे हमसब ई कहऽ चाहै छी कि अहाँके रोग अइ कि नहि अइ से सचेत भऽ जाउ। अहाँके रोग अइ ओहि अनुसारसँ अहाँ अपन जीवन यापन करू, सही जीवनमे चलू, सही बात करू। अब डॉक्टर साहब कहबे केलखिन हेँ कि आदमीके डिजिटलमे भी की होइ छै, डायबिटीजके 3 ठाम मारै छै। एगो किडनीमे खराबी करै छै, आँखिमे खराबी करै छै, एकटा जे छै से अहाँके सेक्सुअल पावरमे खराबी करै छै। ताहि दुआरे ओसब चीज तऽ नहि होबऽ पड़लै ने, आदमीके जीवन तऽ जियऽ पड़लै। अखनके देखियौ जीवन यापन बहुत किसिमके अखन बाजारमे खान पीनके बहुत समस्या छै। ओहि दुआरे अपन स्वास्थ्य अपने बनाउ, अपन स्वास्थ्य अपने बनाउ के नारा सहित हमरा सबके लायंस क्लब इंटरनेशनल हमरा सबके 2 ठमा हमरा सबके बेसी फोकस केने छै, एगो शिक्षामे, एगो स्वास्थ्य। हमसब कनि दिन पहिले एकटा अहाँके की कहै छै लक्ष्मीनिया गाँव पालिकाके 4 नम्बर वार्डमे हमसब 5 नम्बर वार्डमे हमसब एकटा इसकुलमे मोटामोटी 100 के संख्यामे एकटा सामुदायिक विद्यालय, हँ विद्यालयमे हमसब जे छै से अहाँके 100 सँ बेसी एकटा हमसब किट देने छलियै हँ। ओहि किटमे की छलैए, इसकुल बैग छलैए। ओहि इसकुल बैगमे की छलैए, एकटा ब्रश छलैए, एगो पेस्ट छलैए, एगो कंघी छलैए। तकरा बादमे ओहिमे 2टा कलम, 2टा पेंसिल, 2टा कॉपी। एहि दुआरे हमसब ब्रश देलियै कि बच्चाके शुरूसँ ओकरा ई होबऽ पड़ै हमरा स्वस्थ रहऽके, हमरा ब्रश करऽके, हमरा कंघी करऽके, हमरा सफा भऽ आ साबुन सेहो छलै ओहिमे एकटा। तऽ हमसब सफा भऽ कऽ जाउ ताकि हमसब स्वस्थ रही। तऽ हमसब 2 गो एंगल भऽ गेल, एगो तऽ भऽ गेल हमर सबके शिक्षावला। हमसब बहुते जना अहाँके एहिठाम इसकुल सबमे एकटा इसकुल चलैए, ओहू इसकुलमे अहाँके नीचाँमे लोकसब बैसै छलैए ठण्डाके महीनामे। हमसब एक बेर पूरा इसकुलके ड्रेस, तकर बादमे अहाँके टेबुल, कुर्सी हमसब जाकऽ देलियै हमसब। तऽ हमर सबके लायंस इंटरनेशनलके जे इथिक्स छै, जे एकटा मोटो छै, ताहि तहत हमसब जे छै समाजमे हमरा सब लग एगो आओर छै। अपनेके शुभ नाम की भेलै? राम बाबू। राम बाबू जी, अहाँ कोन पद पर छी? खास कऽ स्वास्थ्य शिविरके विषयमे की लायंस क्लबके एगो स्लोगे छै सेवा, निःशुल्क सेवा। वही अन्तर्गत देश विदेश इंटरनेशनल अभी डायबिटीज प्रेशर एगो महामारी रोग जगह छै। वही दुआरे हमसब चाहै छियै जनचेतना रूपमे अहाँ अपन स्वास्थ्य प्रति सचेत भऽ कऽ रेगुलर चेक कराउ, हमेशा चेक कराउ। और मनुष्य की छै अखन दोसरके लागि समय दै छै, अपने आप लागि समय दै छै। ई एगो सबसे आग्रह करब, 24 घंटा में 22 घंटा दोसर के समय दू, 2 घंटा अपना लागि समय। 2 घंटा में 1 घंटा वॉकिंग, 1 घंटा व्यायाम, एक्सरसाइज। एहिमे खास कऽ एहि प्रकारके जे स्वास्थ्य शिविर सब बराबर होइत रहै, एहिमे केहन प्रकारके लोक सब जचाव अबै छै? एहिमे देखियौ, हरेक प्रकारके अबै छै। ई जे कहबै कोइ गरीब, कोइ धनिक, केहन नहि छै। ई हमरा सबके घूमते टोली जगह छै। घूमते में जकरा जानकारी भए गेल, सब चेक करै छै। धनिक गरीब नहि, हरेक आदमी चेक करै छै। ई हमरा खुशी लगैया कि पहिले से लोग अपन स्वास्थ्य प्रति लोग ज्यादा ख्याल रखै छै कि नहि, कि निःशुल्क छै तऽ हम केना जाउ, पैसा छै तऽ केना जाउ। तेना नहि, अपन सबके निःशुल्क सेवा छै। ओहिमे बढ़िआँ से बढ़िआँ भी आदमी अबै छै, रोड पर घुमै वला सब अबै छै। भिनसरे 7:30 बजे शिविर लागल छै। वॉकिंग में बहुते मित्र सब छलाह, ओ सब चेक करा गेला। हुनका सबके सबके धन्यवाद देबै कि कम से कम अपन स्वास्थ्य प्रति जागरूक छै। हम इहो कहब, सबके एगो कहब कि 1 घंटा वॉकिंग, 1 घंटा व्यायाम करू, स्वस्थ रहू, सेवा करू, एक दूसरा के सेवा करू। एक दोसर के सेवा करू। एक गोटे के और हम देखै छियै पीला रंग के वस्त्र पहिरने, लायंस क्लब के। अपने के शुभ नाम की भेल? नाम दिनेश प्रसाद साहब है। लायंस क्लब के हम पूर्व अध्यक्ष छलियै अखन और साथी सब अखन अध्यक्ष छथि। और हमरा सबके मोटो की छै लायंस क्लब ऑफ मिथिलांचल के या लायंस क्लब इंटरनेशनल, वी सर्व। हमरा सबके सेवा के भावना छै। हम सेवा करे के हम सब सोच में छी। ताहि लाइन स्वास्थ्य, शिक्षा सबमे हम सब सेवा करते आ रहल छी और निरंतर ई सेवा जे छै जारिए रहत। ओहिसँ पूर्व अध्यक्ष अपनेके कहबे केलै ने, हमसब जे छै बाल बालिका सबके लागि जे छै किट बँटने छलियै, बैग किट। ओहिमे जे छै 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्षके मुनिके बच्चा सबके ओकर एक्टिविटी हम सोच देखाबै चाही कि अहाँ ब्रश करबै तऽ केना ब्रश करबै। होइ छै ने कि अहाँ मुँह धोबै तऽ अहाँ सुति उठि कऽ उठै छी तऽ अहाँके सुति उठि कऽ जे छै ब्रश करू, बैग पोखू। अहाँके ओहिमे हम कॉपी देने छलियै, शीशा कलम देने छलियै। ओहि सबके हमसब अवेयरनेस करी और स्वास्थ्य में भी जे है से हमसब अवेयरनेस करे जा रहल छी। ओहिसँ पूर्व पहिले हम जतुका हाई स्कूल में जे है हमसब 6-7 से वहाँ जे छै शिविर चलेने छलियै। ताहिमे वहाँ बकायदा सब कुछ मशीन तशीन सब लऽ जाके जे छै वहाँके जनता पब्लिक सबके जे छै हमसब अवेयरनेस के देने छलियै। ओहिमे शुगर, डायबिटीज, ताहिके बाद अपनेके की कहै छै ओकर मने जे किछु डाक्टर स्वास्थ्य शिविर सब अपने स्वास्थ्य एहि सब स्वास्थ्य आ शिक्षा पर अहाँ सबके जोर रहल एहि सब की प्रभाव पड़ि धीरे धीरे पड़ि रहल छै। एना तऽ अपना सबके खास करके तराई प्रदेश प्रदेशमे जे छै जानितो बुझतो भी नहि लोक करै चाहि रहल छै। ताहि लए हमसब हुनका सबके ई सूचित करै चाहि रहल छी और सूचना दिअ चाहि रहल छी। अपनहु सब हमसब आग्रह करि रहल छी कि अपने सब 1 घंटा टाइम दियौ अपन स्वस्थ शरीर पर, ताकि काल्हिके दिन जे छै अहाँ सबके आयु बढ़े। हुनकर आयु, अहाँ सबके आयु बढ़ती तऽ अहाँ सबके बाल बच्चाके लागि जे छै संजय योगदान करबै। ताहिके चलते जे छै अहाँ नीकसँ जे छै अपना 1 घंटा जे छै अपना स्वास्थ्य पर ध्यान दियौ, मेडिटेशन करू, टाइम टाइम पर चेकअप कराउ, है ना? और हम टाइम टाइम पर हमहूँ सब निःशुल्क भावनाके के हिसाबसँ हमसब सेवामे लागल छी। पुनः फेर हम निरंतरमे रहबे करबै से के हम आ आ, संजय जी, स्वास्थ्य सेहो जे राजनीतिक प्रस्थान भेलै, केहन व्यक्ति सब स्वास्थ्य शिविर मे अबै छै? अपने के अनुभव की कहै? खास कऽ के की छै कि एहिठाम देखल गेलै जे एहिठामके व्यापारी वर्गमे किछु लोक छलै, बेसी ग्रास रूटके लोकसभ जे बेसी कऽ कऽ ई स्वास्थ्य शिविरमे जे पैसा निःशुल्क छै, जाहि हिसाबसँ जे पाइ पेइंग नहि कऽ सकै छै, जकर जँचाबऽके अवेयरनेस नहि छै जे की भऽ रहल छै, सीओ टा लऽ कऽ खोज नीति कऽ कऽ ओहन ढङ्गके लोकसभ जे ग्रास रूटके लोकसभ बेसी छै। एहिठाम कि आओर जे स्वास्थ्य शिविर होइ छै, ओहि सबके की स्थिति? हँ, ओहो शिविर बहुत ठाम अहाँके शिविर जे होइ छै, शिविरके अर्थे छै जे पहुँच नहि भेल व्यक्तिके पहुँच देबऽके, सेवा सुलभ रूपमे मिलऽके आओर अवेयरनेस होबऽके लागि। तऽ ओहू ठाम अहाँके की छै कि प्राय के ग्रास रूटके लोकसभ जकरा अहाँके सेवा लेबऽमे कठिनाइ होइ छै, पाइ पैसाके कारण या आवत जावतके कारण या ओकरा अनुभव नहि रहै छै कोन डॉक्टर कोन स्पेशलाइजके छै, कोन ठमन जाय, तऽ ओ स्पेशलाइज डॉक्टर सब जाइ छै, स्क्रीनिंग करै छै। ओहि बीमारी स्क्रीनिंग होइ छै, ओहि ओहि विभागके बीमारी सब स्क्रीनिंग भेल। ओहने ढङ्गके लोकसब शिविरमे पहुँचै छै जकरा से स्वास्थ्य शिविरमे आम लोक पहुँचै छै, जकरा एखनो बहुत व्यक्तिके छै स्वास्थ्यमे पहुँच नहि छै, ओकरा सबके लेल एहन स्वास्थ्य शिविर बड़ा प्रभावकारी होइ छै। फेर की छै, डायबिटीज एहन चीज छै जे लोक प्रत्येक दिन सेहो अपनाके चेक जाँच करबैत रहैए। आ तहूके लेल जे छै से एहि प्रकारके जे स्वास्थ्य शिविर जे लायंस क्लब केलकै से बहुत महत्वपूर्ण छै। ओहोमे अहाँके भोरेसँ केलकै, कतेक गोटे मॉर्निंग वॉकमे सेहो अहाँके चेक जाँच करेलथि हेँ। आ दोसरो समयमे स्वास्थ्य आ शिक्षामे लायंस क्लबके बहुत महत्वपूर्ण योगदान छै आ एहि तहत एहिमे काज भऽ रहल छै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा, नमस्कार।